हुआ। धत्तेरिका, एना कहू कपार में चढ़ल रहतै। हँ, आ बाजू, की कहै छलियै, कहू। कथी कहब, जाय बाजार दिसन तर तरकारी आनि देब कनि मनि। मर कैला? आइए 6 दिन भऽ गेलै कनिया के घर में एला, चूल्ही कोरा नहीं छुटी उ आब। तऽ अहाँ तऽ कहने रहियै मंगल दिन। मंगल दिन नहि, आदमी 5 दिन में करबै, अपना कनिया के 6 दिन भऽ गेलै, कल करा दै छियै। धू, अहाँमे हम नहि सकब। लिअ, अहाँके जेहा जेहने जेहने मन यऽ तेहने तेहने करू। कहियो ई कहै छियै, कहियो ओ कहै छियै। तऽ पाइ देबै कि ओहिने हम चलि जाउ? अहाँ संगमे नहि हबऽ से? संगमे जते पाइ छलै सबटा तऽ गाड़ीवलाके देबऽ पड़लै। कतेक अभी उधारी सबटा बाकी है, बाजावलाके देले बाकी है। बियाह ओना होइ छै? अहाँके संगमे कहिया रहबे करी हबऽ से? सब दिन तऽ अहाँके हमरा चलैत रहै छी। तऽ देबो तऽ हमही करै छी ने। हँ, तऽ दै छै, फेर लए लै छी कि नहि, कि हमरे लए छोड़ि दै छियै? भऽ गेलै, बेसी अथी नहि करू। लौ पाइ लौ। आ छौड़ा कतऽ गेल? कैला, अहाँके बेटा कतऽ जाय हमरा कहि कऽ जाइया से पूछै छी हमरासँ? बढ़िआँ करै छियै ने, अहीँके कहियै ने हमरे कहै छै। बढ़िआँ है। लू, आ बेसी कऽ लऽ लेब, कहला कि दू चारि गो गाँवके आदमी सबके खेबै। ए, सबके के बाजी? आइ तऽ पहिले पहिले कनिया अपने हाथसँ बनेतै, दू चारि गो लोकके नहि खेबै तऽ केना होतै? कथी कहती, कहू तऽ। लिए, जेहने नीक लगैए तेहने करू। हँ, तऽ ओहो ने करबू कि नहि? आ निमन निमन लेब, सड़ल पाकल तरकारी उठा कऽ नहि लेब सस्ता मस्ता वाला। हमरा कोनो ढंग छै जे हम निमन निमन लेबै? हम तऽ बकनाइ छियै। से चीज हम कहाँ अहाँके कहै छी? केला अहाँ ओते कूदे लग छी? आ छोड़ा लाउ ने, तू ओहिने मुँहे पर लऽ लेबै। बाहर छै, हम लऽ लेब। पागल आदमी के दिमाग खराब करके धेने रही। बाप रे बाप, घर में पुतहु चलि गेलै तैयो एकर बोली तोर नहि होइ, ओने कऽ बस्ती कथी कथी कनिया सुनतै तऽ। हाँ हाँ, हम बड़ खराब छी, हम बड़ काबिल छी। ये नहि छी खराब, जाउ, बेसी नहि बाजू। कनिया के जे जे कोन कोन विध व्यवहार हेतै, चूल्हा कथी कथी छुएतै, से तकर तैयारी करू। हाँ, जाउ ने, हम भाय सर के सब ओरी अबै छी, अहूँ लग तब ने। कनिया, कनिया है, खुशी रह। कहले कथी निमन निमन साड़ी सब पहनली है आ निमन निमन लड़की सब पहन कर रही है, आ विध व्यवहार सब तो घर में घोकता न लोग सुन कथी कहते, लोग धब कनिया केना कर रही है। जा, निमन निमन पहन कर सब कुछ तैयार हो कर आ निमन से रहिया घर में जा। हम कल तो सामान सब ओरिया लै छी। मर्दबा अहाँ कहबै कल गाड़ि दिया से आइ तक नहि सुनी हम बात। आब कहिया गाड़ि दिया ने, कोन जमाना में जैसे दोसर कल पर से पानि आनै। माय गै। हाँ, कथी कहै छियै? कतऽ छी? अरे, हाथ में डोल तऽ कतऽ जेबी? पानि आने जेबी नै? पहिने एगो बात कहै छनिया। रुक ना। ए, पानि लाब बाद ने जेनिया ना। बाप रे बाप, बाप पिन पिनाइले रे, बेटा पिन पिनाइले रे। कथी कहै छै रे? एले बैठ। कइला? बैठ ना पहिने, तऽ कहै छियौ। क कथी? बियाह तऽ करा देलियै। हाँ। आ हमर दोस्त सब नहि है दू चारि टा ओहि टोल पर के? हाँ। से सब पार्टी मांगे दे 10-15 हजार रुपया। आइ रे, आ गोर लगाइ में सोमवार पर ढोआ झरलू से ढोआ से की भेलो? एते गो एते गो सर सर एते आ जे गोर लगाए जे पड़लै तऽ एते साथी सब तकरा आधा खिएले आधा बाकिए रहि गेली सखिन ता उ सब मांगिला ना। तू जाना कते साथी तू बना के रख लेने छै रे। आइ घर में नहीं कटके बनेबे करबे, बेसी के सबको चार गो लोग खेबो करते, नहीं बोला ले, वही में खाल तो भ गेलै पार्टी। ओए तू खाए मर दोस्त तरुआ बघरुआ। अरे, तरुआ बनते, दाल बनते, तरकारी बनते, पापड़ तिलौरी रहते, तब कथी चाहिए? हमरा दोस्त सबके ऊ नहीं पसंद, मांस मछली पसंद है आ बियर पसंद है। माहुरी के थप्पड़, मांस मछली बियर वाला नहीं कमाई जाने छी। हमर बाप कमाए तऽ नहीं भेलै? हाँ, सब दिन बाबे के कमाया से भऽ जेतौ। आब तऽ कऽ देली बियाह, बहू के कमा के खियो पड़तौ, तब बुझबही तू। देबे से का नहीं देबे से का, जल्दी ला। हमरा नहीं ढोआ, बियाह शादी में खर्चा भऽ गेल नहीं? के दिए ना। नहीं है तऽ कतऽ से देबू से कहता। खर्चा भऽ गेल बियाह शादी में, कोन खर खर्चा होई नहीं देखै छियै? बड़ तोर साथी रहलो सखा रहलो। देना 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 देना। आ संग में हम लोग घूमै छी ढोआ सता दादी पे। ना निकाल ना, जल्दी ला। लेकिन तू लेकिन चैन नहीं रह देबे हमरा। कतबो बजी छै तऽ देबे करैत रहै छै, झूठे कहै छै, बहाना लगाबी, ताहि दुआरे हमर दिमाग खराब हो जाइ। ला ने गे, कते काल से लबी छै, टाइमो बीतल जाइ है, ओही इंतजार करैत होते हमर दोस्त सब। कोना छियै? नहि छियै घर पर? नहीं, चौरी में छी, घर में रहबै तब ने। कनि निमन से बोलल करू, बुझलियै कि नहि? जखन तखन खाली कथी निमन से बाजू? तेहने यहाँ तेहने आके बेटा दिमाग हमर उड़ा के धऽ देने हेबो। महारानी कथी कहल? आब 10,000 रुपया ढोआ मांगे दियौ। आइ रोज तोरा 10,000 कैला चाही से बात तऽ। ए बा, तोरा मालूम नहीं छौ? कथी मालूम? आ बियाह कऽ देलो आ छोरा सब पार्टी मांगी तऽ हम कथी कही ओकरा? हे रे, बियाह में तो तू पैसा के तऽ नाश करबे केला। कोन कहाँ कुत्ता बिलाई तोहर साथी सब उठा के ने छला, सोमवारो में जाके मारि उखाड़ि लेलको। आँय खाइ बेर में मारि कर लेलको, आ ओहि साथी सबके तू पार्टी दे के बात करै छा? हैं आई हो बरतिया के गौवा मारती त बरतिया छोड़ देती हो। इहो तऽ तेहने ने सहबै यै अहाँ का बेटा। गौवा में तू गेल छी विवाह करै ले कि मारि करऽ गेल छली? आँय कोनो एक पैसा तैसा दै के नहि छै, एक रुपया नहि दियौ, जे जे कहतै से से नहि करबै हम, बुझली कि नहि? अरे ओतऽ जे तोहर साथी सब जाके जब ना हो दंगा हो हल्ला केलको तऽ बेटी वाला घिनेतै तऽ की हमर हमर प्रतिष्ठा में नहि पड़लै? आँय अरे ओ बेटी वाला के बेइज्जती के मतलब हमर बेइज्जती भेनाइ भेलै ने। आँय हमरो कर कुटुम्ब रहै, चारि गो समाज गेल रहै, नाता गोता कथी कहै छै हित प्रेम सबटा हमर रहै, आ ताहि जगहमे तोहर साथी सब ओते बड़का बवाल कऽ देलकौ खाइ खातिर, तऽ ई तोरा नीक बुझाइ छौ? यै अहाँ केकरा गाड़ी में बजैत कहै छियै? नहि कहै भैंस के गाड़ी में बिन बजनाइ बराबर रहे, ओकरा कतबो कहबै तऽ ओ नहि बुझत। तऽ अपने हिसाब से चलते तऽ जानु शादी बियाह कऽ देलियै, आबे तऽ एकरा दिमाग ठंडा भऽ जेतै। आब कतऽ से कनिया के अपन नीक जकाँ खिएतै आ रखतै से ओ जानो। हाँ वो सोच लेबी, ला ना ले ले। हाँ नहीं हो ढोआ रे कस देबू। कहलको ने जे नहीं ढोआ, आइ साँझ में होबे करतै विध व्यवहार, ओहिमे साथी सबके बोला ले, जेहेतु दू चारि टा के खिया दे भऽ गेलै। सेहो कहै छै तनी करी है बियर का ना पीते बियर शक बढ़ी के नहीं देबिए? नहीं है कतऽ से देबौ? नहीं देबिए त कह दै छु बियाह त कराए देल ह तो कनिया के रखीगा, हम घरे जाबू तो वापस नहीं आबो। बैठ ना हां कका दे बैठ जा। चाहे छोड़ ना दियौ रे ले बैठ के ना। हाँ दूध दही आनि देबौ आ सबके खिया दहिन, आ नहीं दूध दही देले एगो बियर के बोतल आनि देबौ, चार पांच गो गिलास आनि देबौ मांगि के, आ हाँ। कन कन के सबको दऽ दहिन। भात दालि है एक प्लेट धऽ देबी आ 10 गो साथ हमर बैठ के खाइ लगतै। हे रौ तऽ तोहर साथी की ए खेतवा तू नहि बजबे नहीं कर हमरा ल। देखै छियै? हमरा नहीं कहू नहीं समझा समझ। दियौ, एना जे मुँहे मुँहे लगतै तऽ फेर ठीक नहि हेतै। ओकर साथी जे खेतै से हम कतऽ से पूरा करबै? आँय हमरा जतबे क्षमता रहतै ततबे ने। शादी बियाहमे कते ऋण कर्जा होइ छै हम जानै छी। सही कहियो बाप ले ना बहन दोसर दिन दऽ दीहन पार्टी। एते कर्जा भेलै तऽ कोनो फर्क नहीं पड़े, 10,000 रुपया देबी तऽ हमरा कथी भऽ जेतौ? तू अपने 10,000 रुपया लऽ के जो ने दऽ दीहन पार्टी। कथी के कर्जा छौ? सब पाइ तऽ देनी रहो हमर ससुर। ए सब पाइ देने रहै तऽ आब तू हिसाबो लेबे ला भगली तऽ सुन। आँय रौ 1 लाख टका तोरा नगद देलकौ, आँय 40,000 तोरा कथी कहै छै जे बाजावला लेने रहौ, 20,000 गाड़ीके पड़लौ, आँय तकर बाद फेर कथी कहै छै जे बड़का बस गेल रहौ, बसके पड़ल रहौ 20,000, तऽ कते भेलौ? 40 40 60, 1 लाख रुपया तऽ उहे भऽ गेलौ। आँय गाड़ी वाला तकर बाद देलकै। लत्ता कपड़ा, लत्ता कपड़ा। आँय? हाँ अते बात जे सोचता रहे तऽ बियाहे नहीं हमर करी। अते के बिदागरी देबऽ पड़लौ सबके। आ गर गहना, गरो गहना बनलै नै? कतऽ गेलै? आ भोज भात में जे खर्चा भेलौ से अभियो 1 लाख टका तऽ ऋणे भऽ गेल छै, आ तब बात करै छी। बुझ गेलो तोरा सबके बात, ला रखो कनिया के। केना करी छौड़ा, कहली बियाह शादी कऽ देबै कनिका बुद्धि होतै कनिका अक्कल अयतै समझतै बुझतै तऽ और अपने ताले नोची है। कलाकार एते नहि और ई मन सनकी भऽ रहल है। कहै छलहुँ अभी जाबे कमेटे खतेते नहि ताबे शादी बियाह नहि कऽ दियौ, तऽ अहाँके अपना जिद छै। ये बियाह नहि केने छल तऽ कते बिगड़ल छलै, कहली कनिया अयतै जिम्मेवारी पड़तै कपार पर तऽ सुधरि जेतै नहि। हाँ तऽ तहिया एगो टेंशन छल, आब एगो और टेंशन थपेलै, दूगो के टेंशन लिअ आ पड़ल रहू। जाउ ना सबको हमरे कहू, सब गलती हमरे रहै है। तऽ ककरा कहिया? अच्छा ठीक छै, ककरा ककरा भनसा करेबै कहू हमरा। सबके घुरना के कहला जाओ। हाँ। ओकरा के ओकरा घरे के सबके आबऽ लागी। हाँ। आ कथी के है? अच्छा हम अपन हिसाब से कहि देबै। जब टोल में चार पांच गो के कहि देबै। हाँ लिअ। आ मन पर के कहि देबै, ए बिसरा नहि जायब सबको के। ए रामू, रामू चहक न हो जे गोरे कनिया देख लेलकै आ रामू बाजबो नहि करै छै। ए कनिया, ए घरमे चहक न हो कनिया, ए कनिया हे। क्या है? जा बाबू। हम कनिया। बैठ ना बाबू। ठीके छै, कहलियै जे देखब हमरा जहाँ बूढ़ भेल यऽ उमर लागि गेल। हाँ आ बाबू। भोर भिनसर लड़ल होइ नहि यऽ, जांगमे एकदम बातरस धए लेने यऽ, ओन्ने पशुपति जी के दबाइ खाइ छी। आ कहलहुँ कनिया आयल छै सब देख देख कऽ गेल आ हमर आँखि ओहिना पड़ल रहि गेल, तऽ अयलहुँ हम दुपहरमे रौद उगल तऽ देखेबह ने कनिया। जा बाबू केहन बात करै छथिन, देखेबै नहि तऽ कनिया के। हाँ, टोला पड़ोसा में पूरे चर्चा छै, बाप रे बाप रमुआ के पुतहु तऽ एकदम बड़ सुंदर छै। सुंदर हबे है कि बाबू। आ देखाब देखाब। हम लबै छी कनिया के बड़ा के बैठथिन। हँ बैठल छियै। बाप रे बाप, बड़ बुझाइ छै सुन्दर छै, सब गोरा ठीके कहै छै। आ कहै छै जे धिया पुता छै, एज दै छै की छै दै छै, आइ काल्हिके जमाना कतऽसँ कतऽ चलि गेलै। हे भगवान। इएह कनिया है बाबू। हँ कनिया तऽ बड़ सुन्दर छै, हेतै एहि देखै। कथी दै छथिन बाबू? या मुँह देखन धिया पुता कनिया राखऽ। जा कनिया जा, घर में जा। सोहाग बटी रहिया। कहले बाबू केहन है हमर कनिया, ठकायल तऽ नहि छियै? ए, ठकायल नहि छौ कनिया, बड़ सुन्दर पाबल होइए, बुझलक ने? हाँ। आ रमुआ के कहिह जे से तऽ अपने तऽ तोहर मायके बेसी बात बेटा मानै छै, बुझलक ने? हाँ बाप। आ कहिह कनि लड़कीके उमर जे छै कनियाके हाँ। बहुत कम बुझाइ छै, ठीक छै? तऽ कनि धिया पुता जे छै से कनि एज लगा कऽ करतै तब बेमार नहि हेतै, नहि तऽ बुझै छै ने धनुष जकाँ लीप जेता। बाबू ई केहन बात बजै छथिन? नहि, लोक नहि। आशीर्वाद दै है, ई केहन कहै छथिन लीप जेतै? आशीर्वादे दै छिअ। आ जे होनी हेतै से हमरा सब बूढ़ भेलियै 100 गोरा के पर पुतोहु के देखने छै, वएह बात तोरा कहि रहल छै कनिया। कोनो गलती कहलियै तऽ कह दू। ए कनिया देख, हम नीके खातिर तोरा कहै छिअ। आ उमर कम भेलासँ बड़ बेमार पड़ि जेतौ, पैसा कौड़ी खर्चा हेतौ मारि मुलके। आ धिया पुता जे हेतौ ओकरा कुपोषण कहै छै, ओहिना हेलपोसके डॉक्टर आयल रहै तऽ कहै छै से भए जेतौ। आ बहुत तरहके बेमारी सब होइ छै, बुझलक कि नहि? आ देखै छियै कनिया सुखायले छै, देहमे खून नहि बुझाइ छै। घरमे सँ ढेर टाका पैसा इलाजे करबैत करबैत खर्चा हेतौ। आ ताहि खातिर हम नीक बात कहलियै, आ नहि नीक लगल तऽ ओहिके लेल हम की कऽ सकै छियै, बुझलह ने हे बाबू कनिया? कथी सब ई सब बजी से कहू तऽ? ई आशीर्वाद दिएलियै कि हमर कनिया के शराब पहिलियै? आशीर्वाद दै छै कनिया, कहै छै ने नीक बात ककरो नहि नीक लगै छै, तऽ इएह पड़ि यऽ अहाँके। नहि तऽ भरि टोला के लोक अयलै, हमर कनिया के देखलकै, सब कोरा सब कोइ कहै है तऽ भरि टोला में ककरो कनिया नहि है हन, आ ई आबि के केना शराब पी एना होती ओना होती, कहू तऽ? कनिया बाप रे की कहबो, हम तऽ नीके खातिर कहै कि यऽ नीक खातिर पौग लगो नहि लगो बात जे फैल नहि करत, बुझलह कि नहि? बुझि गेली बाबू, जाउ ती देखल की कनिया तऽ हेतै कनिया लए जाइ छियै। जकरा कतबो लोकके नीक बात कहि दियौ तब कहै छै सुपट बात कह, मन सीधा कऽ तऽ नीक लगऽ फड़का जा पड़ि छै। बा नीक बात ककरो नीक लगै छै आइ काल्हिके दुनियामे? चुरबा बुढ़बा चलि गेलै किना गेल, केना चलि गेलै हमरा अङ्गनामे? पूरा टोलाके लोक आबि कऽ आशीर्वाद देलकै आ शराब कऽ कऽ दऽ कऽ गेलै। सब दिनके एकर अनटोटल बोली रहिए गेलै, कहियो नहि एकर बोली सुधरतै, सब दिनके तेहने ही।